चिनबो ने करै रे अन्हरा, ए मटी रौना मैया के लेल जाय, ए मटी रौना मैया के जाय। चूल्हा बाबा नैलहुँ हँ दीनानाथ, रौना मैया के निमित्त। अहाँ आउ, चुल्हिमे जे छै से माटि लगाउ। आइ जे छै से खरनाके दिन छियै आ देखै छियै एकोटा सामान नहि एलै हन आ देखै छियै जे कोन लिस्ट सब बनेलकै हन। फेर आइ जे छै खरना भऽ गेलै, काल्हि सँझुका अर्घ भऽ गेलै आ परसू जे छै पारन भऽ गेलै आ किछु नहि। आउ, आइ जे छै से दीनानाथके जे छै से बहुत पूजा जे छै से अथी रहै छै, बहुत हुनकर जे छै से भारी छै। रहू, देखै छियै की सब बुढ़वा जे छै लिस्ट बनेलकै हन की नहि। आँय यौ, खरना के सामान सब अनलियै? गे तू बता भऽ गेल हन? आँय, ए तऽ ट्रैक्टर वाला के पाइ नहि पुरि रहलै हन। आँय, ई छड़ा से लिस्ट बढ़ा देलक, ई छड़ा से लिस्ट बढ़ा देलक हन आ तू अबै छ बीच में खरना वाला बात कहला। तोरा तोर क्या कहलियौ जे छठ मैया के नमो नमो कह दियला आ नमो नमो के साथ चार टा नमो लिख देला हन। अहाँ एना किया करे के बोलै छियै? छठि माता के प्रणाम देखै छियै कऽ कऽ आ सामान सब आनू, सबटा वएह पूरा दे। आ ई ट्रैक्टर आ खेत आ ई सब सब दिन अहाँ करिते रहबै ने। बदियौ नहि, हम बदियौ नहि गे। घर में हम कोई नहि छियै, घर में सब काम धंधा हमरा करे पड़ै है। एना अहाँ नहि करू, किछु नहि। बाबू, देखै छियै शान्त देर रहना। भेल जाइ छै, खरना के किछु नहि सामान अइलै हन। आनि दिअ, काल्हि सँझुका अर्घ छियै, परसू जे छै पारन छियै। देख, हमरा पहिले ई हिसाब किताब क्लियर होय ने, तकर बाद कोनो बात अगला वाला होतौ। या हुनके कृपा से जे छै ने से सबटा ट्रैक्टर, ई सामान, ई पैसा कौड़ी सबटा आबै छै, तें ओना गाय नहि तू बोलू। बड़ा दिमाग खराब करै छ, निकल एतऽ से। केना अहाँ करै छियै यौ? आँय निकल। आँय, चल, चल, छठि चल, मैया के पूजा करै छै तऽ एना करतै? देखियौ टा हिसाब गड़बड़ा गेलै, 224 पर छलै अटकल। यार बता, दूध वाला के कते हिसाब भेलै से पहले बता। दूध वाला के बाबू? हाँ। 625 रुपया भेलो। 625 रुपया? हाँ हाँ। ए हाँ। ओ ट्रैक्टर वाला के क्या गो पाई कहली? 1500 रुपया है ट्रैक्टर वाला के। 1500 आ खाद वाला के? 2000। 2000? हाँ। ठीक है, तो हिसाब तो लिख ले हम। वाला बाबू के लिस्ट देलियै? कथी के? साड़ी सब। अभी शांत रहू बाबू, नहीं तो खिसिया ले सुनते तऽ की कहते? रे कथी फुसर फुस कहै छ रे? ना उहे कहे हमर कन्या की हाँ। जे छठि में हमरा 5 गो सायर है ना। 5 गो सायर? सायर तो उ आबे वाला है, तो ओकरा ले 5 पला साड़ी, एगो हमर जे कुमार सायर है ओकरा ले एगो लहंगा खरीदित हा आ साड़ी एगो ओ कन्या ला। एकटा बात कर ना, तू सब हमर नस काट के जे है दऽ दी, खून बेच ले, हमरा खून बेच ले। आँय, एकटा तू सब जे बैठ के खाइ छ पलथा हरा के, एकटा ई खाइ, एकटा तू खाइ छ आ ऊपर से सार के बजा ले। आँय? तो छठि पावन में सबके दूरा पर सब जाए है, सने से लऽ के नहीं एतै। तू तो जानै छी के आदमी के हिसाब से घर में हम चाउर खरीद के लाबै छी, आटा खरीद के लाबै छी आ ई चार टा सार तोर बनि जेतौ, ओकर के देतै जोर करे? ओ एक तऽ कहियो आबे नहि छलै, छठि एहन पावन है ओहिमे एतै कम। कोन जरूर छलै एकरा बजाबे के? सने से लऽ के एतै, हम कहलियै नहि आबे। छठि में गीत उ गेतौ? गीत नहि गेतै, मतलब शौक छलै जे जायब तऽ। देख, साँझ के बनबै छै तऽ साँझ के बारे में तू जान, बुझाली कि ना बुझाली? हम फालतू में टाइम नहीं देबो ना फालतू में खर्चा करे वाला छियो। तऽ फेर पाइ देबऽ तब ने 5 पला साड़ी खरीदबै। आ रे कनिया- समझा ली एकरा। आ कनिया ला जर्जट के साड़ी। समझा ली। बाबू ठीके नहीं ने तो कहै। यहाँ घर में रहता कि हम घर में रहा? तो तू तमसा जाइ छ हर बात में, पहिले सोचक ने, साइर एतै तऽ ओकरा देतै ना। वही ने कहै रे छै। सायर ने तो यहाँ सर हो जेतै, हमरा जितना पेंशन उठैया उतना ना खर्चा करब, आकि हाथ फैला देबै हम एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक। फेर सबके देखऽ पड़तै ने बाबू। सब कुछ है। आ कोनो सब गधा नहीं भऽ गेल हन दुनू, ना कमाइ छै ना खटाइ छै, हमरा बुढ़वा के रग टूटल जाइया। तें ने तू एते बात कहै छ। आ कोनो सब दिन होय, पावन साल में एक बार अबे, एक बार सब बाबू दिन। हमरो लहंगा किने के है। बे देखिए टा आफत के, अखन तक हम जे है डोरिया पैंट नहीं सियली हन भाई, एकटा के साया साड़ी चाहिए, ओके लहंगा चाहिए। हैं? तोहर जमाना नहीं छै, अब हमर सबके जमाना एलै बाबू। एकटा बुढ़िया कहलियै जे छठि पूजा के नमो नमा को खत्म कर बात, आ उ 4 टा नेमो के लिस्ट बढ़ा देला लिख का। कहाँ काम दिमाग लगाबू? तोरे ने पड़तौ। अब खिसियाए से कुछ होए वाला हाँ। गुस्सा करे से। 2 महीना से हमरा जे कुर्ता के बटन टूटल है, आइ तक पाइ नहि भेल जे हम बटन लगैती। तऽ हम रोकने रहिया, तू आ ही तू सब गार्जियन। फरमाइश पर फरमाइश कर। तू ही गार्जियन। एके तो बेर तू ही ना ना फरमाइश करता। करते, बार बार थोड़ी फरमाइश करते हैं। एके बेर ना कोई कहता कि दोबारा थोड़ी कहता। साल में एक बार परब आवे छै। हाँ। महाभारत परब। तऽ हम की करू? कपार पीट के मरि जाउ, कपार फोड़ि लू? कुछो नहीं, कपार फोड़े से नहीं होते। सबके जे जे लिस्ट देलखिन, जेना हाँ। जेना कोई सब कुछ सबके आनि दह। तब ना होता है आई। हम चाहै छी जे जितने हमरा पेंशन मिलैया तेतना में बुढ़ारी हम चाहै छी काटि ली। अरे लेकिन तू बंगला। सब लिस्ट पर लिस्ट बना रहल है। सुन ने रे। की? बाबू के कहियो ओते जोर से नहीं बोलेला। एहि बेर के छठि हम जाइ छी नैहरे में कऽ लेब। ठीक छै, हम जाइ छी। गाय तऽ केकरा सुनबै छी तू? केकरा सुनबै छै गे? चुप ना। जाने होइया तोरा। ए बाबू, चुप रह ना। सुन ने। हाँ। हम नहीं कहै छी अहाँके चुप रहो। आ बौआ, दुनू भाई अइहे ओते। मैं तू जो, हम जो, दोनों प्राणी दुनू। पीछे से एबो। आ हम आ लेबो मैं। मामा के कहिए जे एक पला हमरा कनिया ला साड़ी खरीदते, एगो शर्ट पैंट के कपड़ा हमरा। एगो हमरो ला जींस पैंट खरीद तो मैं। मम्मी, हमरो ला लहंगा। हे जो ना सब जो ना, उ जाय कहता से। ऐं तोरा हम तऽ जैसे जाइते छ तोरा बुझाइ दै छ जे हम चलि जायब एखनी। आँ, आ तू जे कहै छो जे जो नमो नमो करैला, से हम जे 4 गो नेमो बढ़ेलियै ने, आब तऽ हम 8 गो नेमो बढ़ेबै, लेकिन नमो नमो नहि हम कहियो करबै, बुझलो हो? हां, तऽ जो ना, केकरा सुनबै छी गे? आ जब तक हमर जान रहत, जब तक प्राण, तब तक हम छठि मैया के पर्व हम करिते रहब, हम छोड़ब नहि। तऽ के नहि है कह करे ला? जो ना तू करिया होते को नहीं रे में। तऽ तू हमरा कहै छो नमो नमो करैला। नमो हम किया करम नमो नमो? ई दुनू के लगे ढांक सन के बेटा सबके ए तऽ कोनो गुजारा नहीं होय वाला है। आगे मैं चलबो साथ। चल, हमहूँ चलबो। जा। चल। ओते छठ मनैया। चल। ठीक। हे छठ मैया, तू सुन लेला, ई भने जे है नैरा में छठ करे, ताहि दुआरे तोरा जे हम दूटा भूसपा चढ़ेबा। हाँ, आइ रौ बा, ई तऽ सही में चलि गेलै हमरा छोड़ि कऽ। आय, दूटा बात की कहि देलियै, सब घर छोड़ि कऽ चलि गेलै। आब अकेले हम की करबै रे बाप रे? चूल्हा देखियौ बनाले रहि गेलै, निपले पोतले रहि गेलै, आ रातिमे खरना होतै। अकेले केना हम रहबै दलान के घरमे? रे बाप रे बाप रे बाप रे, हमरा छोड़ि कऽ केना चलि गेलै? आइ रे बा, ई लालटेन के शीशा देखियौ लऽ कऽ चलि गेलै। खलिया लालटेन छोड़ि देलकै। आ हम झाड़ा राति कऽ केना जेबै फिरे ला? रे बाप, एकटा आफत हमरा लगाए के रहि दैया। बाप रे रे, केना रहबै रे? अपना ला खाना हम केना बनायब रे? अखनी जाइते होतै रास्तामे बजा लै छै। की करबै? केनो है तऽ बहुए ना है। हेलो, हे ओतऽ बाली, घुमि जाउ ना, घुमि जाउ ना। यहाँ खातिर हमरा गरा बकोर लगैया। पीत गोस्सामे तऽ एगो बात कहिए देलियै अहाँके। आउ, आ जाओ ना, घूम जाओ ना जल्दी। अरे, पीत गुस्सा में के केकरा नहीं बात कहता है। आय, देखो अब क्या चलते हमको क्या क्या नहीं करना पड़ रहा है। हाँ, आओ जल्दी, घूम जाओ, मैं चूल्हा नीप के रखता है। हाँ, जल्दी आ जाओ, घूम जाओ ना। फिर जिद बनने छिया। आओ ना, आओ ना। ये छठि पर्व में हम मसाला पीस देब अपने से। आओ ना, ठकुआ के आटा हम ही सानि देब। हाँ, आओ आओ, हाँ आओ, भूसबा बना देब, सब कुछ कऽ देब। अहाँ तकलीफ करै छी तऽ हमरा बड़ा दिलमे तकलीफ भऽ जाइए। गुस्सामे ओहिना बाजि देलियै तऽ की भऽ गेलै? आउ आउ। अपने अबै छथिन, जब तक एतै तब तक जे हम चूल्हा नीप कऽ रखै छियै। रातिमे बेचारी खरना करतै। ठाकुआ से भूसा बाजे लड़लै, केला गिरल मुरा छाय, केला गिरल मुरा छाय। पूरा बेस उघी हो दीनानाथ। जतै केला गिरल मुरा छै केला गिरल मुरा छै बेचारी रहै छै तऽ हमरा ई सब नहि करे पड़ै छै आ से हमरा करे पड़ैए। बाबू, बाबू। आ क्या छै रे, क्या छै? ई की कऽ रहल छ बाबू? की कऽ रहल छी? आँय, देखने रहल छी ठकुआ से भुसबा लड़ि रहलै हन आ केला मुँहे भरे खसि गेलै। आँय, आब बुझलियै सब परिवार के गेले सब केना अहाँके मन हुअ लागल? केना हमर मन होतै? आँय? आँय, अखनो ओहने हमर सन है, फटे तऽ फटे लेकिन पोजीशन नहि घटे। तऽ अहाँ जे छै से कथी लए हमरा सब अखन नैहरा पहुँचे पहुँचे पर रहूँ तऽ अहाँ फोन एते करऽ लगलियै, एते कल्पऽ लगलियै, तऽ हम कहलहुँ एखन आइ व्रत धयने छी तऽ हम आबि गेलहुँ। गोस्सा कथी लए? नहि तऽ मजा केली अहाँके। घर बिरान भऽ गेलै यार। नहि कानू आब। तें कहलहुँ जे सब परिवार के मिल कऽ रहै छै घरमे तभी कोइ पूजा पाठ जे छै से नीक लागै छै, आ अहाँ की कहलियै जे सबके दबारि कऽ भगा देलियै। ठीके कहै छी अहाँ, ठीके। ई बात है हम बुझलियै, जब हमरा करे पड़ल तब ने भए गेल। कनिया, देखियौ आब कते कानि रहल छथिन बाबू। आइ हम ठीके में बुझि गेलहुँ कि परिवार रहे तखने कोनो पबनी तिहार नीक लगे। तब सबके अहाँ जे छै से डाँटि कऽ भगा देलहुँ हैं? की करबै, ओहिना बजा जाइए लोक। जो जो पुरान हो जेतौ तऽ बच्चा वाला ज्ञान भऽ जाइए, बुझलियै? बड्ड हमरा खुशी भऽ रहल यऽ। हे छठि मैया, हमरा घरवला के जहिना मति जे छै से वापस कऽ देलहुँ, घुमा देलहुँ, एहिना हर परिवार के जे छै से मति शान्ति रखियौ। जय छठि मैया। कनिया। हाँ बाबूजी। 1.5 किलो आटा जे पीसने रहिए भूसवा ले, हाँ। अब 3 किलो पीस लिअ, बुझलियै? ठीक है। ताकि हम 1 महीना से भूसवा के भूस भूसा के खाइत रहबै। गे छौड़ी जल कोमिया। हाँ बाबूजी। जल्दी जो कुशियार खरीद के ला चौक पर से, बुझले रे? आ तू नेमो लऽ के आ। अच्छा ठीक छै बाबू। है ना? हाँ बाबू। रे मंगला। हाँ बाबू। आ तू केरा खरीद के ला आ चल सब आदमी हमरा संगे माल, आ ओतऽ पर जे है मलगर कपड़ा खरीद के तोरा सबके देबो। बाबू हमरा कपड़ा खरीद देता। बाबू हमरा को जींस पैंट खरीद दिया। सबके देबो। एगो टी शर्ट बाबू। हाँ, सबके देबो, हम अपनो डोरिया पैंट लऽ लेब। हाँ यौ बाबू, सुनू ने, खरना के सब सामान लो आबू ने, सोझको आ रख के आ पार। सब होते, यहाँ चिंता नहीं करू। हम किया छियै अखन तक जिंदा? आँय, जे जे कहबै से पूरा करबै। देख लेलियै अहाँ सब? आँय रे, पबनी त्योहार जे है परिवार मिल के जे मनेबै तखने सुन्दर लगै है, नहीं तऽ ओना अधूरा भऽ जाइ है। ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी, कोनो भी पर्व परिवार के संग जे मिल के मनेबै तकर आनंदे कुछ और छै, बुझलियै? छठि पर्व तऽ एते महान पर्व है कि लोक देश विदेश से अबै छै आ अपन परिवार के संग मिल कऽ आ ओहि छठि के मनाबै छै, बुझलहुँ कि नहीं? यह उल्लास के साथ नून रोटी खाएंगे, मिलके छठ मनाएंगे। ठीक है, लफड़ा हुआ तो झुक जाएंगे, पूरा पब्लिक को समझाएंगे, लेकिन छठ तक गंगे मनाएंगे। ठीक है। हे जाय कतऽ छी? आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब के ने? आयो, अपन मिथिला ड्रामा कंपनी जे चैनल छै ओकरा सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, कमेंट करू। हे, साथ में घंटी के निशान के दबेनाइ नहीं भूलबै।